की हाल छै यौ मीता सब? आइ छठि पाबनिक जे छै से सौंझका अर्घ छै। सौंझका अर्घ के लेल देख सकै छियै तमाम तरहक पकवान के तैयारी भऽ रहल छै। बता दी जे एनाहिते अहूँ सबके घर में पकवान बनैत हैत। पकवान में सबसँ पैघ जे पकवान होइया ओ ठकुआ होइया। देखै छियै ठकुआ के तैयारी कोन तरह से कऽ रहल छथिन। बता दी जे सुबह से एहि के लेल तैयारी केने छली है। नयका चूल्हा पर जे छै से पकवान तैयार कैल जा रहल छै। ठेकुओ में कते तरहक जे छै से ठेकुआ बनायल जा रहल छै। गोलका ठेकुआ, लमका ठेकुआ। ओहिनाते बता दी जे एहि पाबनक लेल जे छै से खजुरिया, पुरुकिया तमाम तरहक जे छै पकवान तैयार कैल जा रहल छै। संगे बता दी जे आंगन में अहाँ सब देख सकै छियै जे